अरे बुधना, हम तोरे ताक रहा था। हमरा ताक रहा था? ई कोन भाषा छौ भैया? ने हिंदी छौ ने मैथिली। रे, तू हमरा बात पर हंस रहा है? मेरे को तोरा से काज है आ तू हंस रहा है, हैं? हो भैया, 5 महीना दिल्ली रह के अला आ तही में तेरे को मेरे को शुरू भ गेला। देखो, हमर मजाक नहीं उड़ाओ, कह देता हूँ। मजाक नहीं उड़बै छिया। अच्छा छोड़ा, एगो बात पूछिया? पूछो। दिल्ली में भीख मांगे छला हो? की बाजता है रे? हम तोरा भिखमंगा लग रहा है रे छौरा, हैं? फटलाहा जींस पहनने छो ना, ताई पूछलिया। अरे, तुम देहाती लोग कहियो नहीं बुझेगा, ई लबका फैशन है। लबका फैशन एतबी रखिया, ऐसे बेसी फैशन करबो तो इज्जत उघार भ जेता। है, तुम देहाती लोग ई फैशन नहीं बुझेगा। अच्छा छोड़ो, हमरा तोरा से एगो काज था। कहा, कोन काज छ? हमरा नेता बनना है, केकरा से एडवांस लू? एडवांस लेबाक छ? हौ भैया, हम तोहर बात नहीं बुझै छिया। रविया लग चल, उहे तोहर गप बुझता। अच्छा चलो, एकटा बात बताओ, रविया निक एडवांस देगा ने? है, पहले कहलिया, हम तोहर बात नहीं बुझै छिया। जे करता से रविये करता। ठीक है, चलो। रबिया छै रे। अबे अबे मंगला, की हाल छै रे? एकदम ढकार रौ। आइ काल्हि बुधना कतऽ रहै छौ? हेतौ कोनो लक्कर में लागल। हमरो सएह बुझाइए। ई बुधना कतऽ फिरार रहैया से नहि जानि। हेतौ छुट्टी में ऐश करैत। रविया मंगला एके ठाम बतियाइ छ हौ भैया, बुझा बात बनले छ। मतलब बढ़िया एडवांस भेटेगा। चलो चलो रविया लग। ठीक है, ठीक है। रौ रविया। की बात छौ रे बुधना? ई ठक्कू भैया संगे कतऽ घूमै छै? ई ठक्कू भैया नेता में ठाढ़ हेथिन, तोरा से बात करथिन। अच्छा, अंदर आ दुनू गोरे, कह की बात छै हो भैया? हमरा नेता बनबाक है, तोरा से एडवांस लेना है, बस। हौ भैया, एकटा बात कहै छिय, मोन में दुख नहि करिह। बाजो बाजो। जे मैथिल ने बजै मैथिली, मोन होइया ओकर कान पकड़ि कऽ ऐंठ ली। छक्का मारि देली रे रविया। रे बुधना, तोरा ठिठिए नहि देने छौ? हंस लो रे छौरा, हम नेता बन जाएगा तब तोरा सिखाएगा। रविया, तुम हमरा एडवांस दो सबसे पहले। हौ, हमरा कोनो पाइ ये? रे, तुम नीक एडवांस देगा तब ने हम नेता बनेगा। हौ, एडवांस की कहै छ, हम नहि बुझै छिय। रे, तोरा सब पूछ रहा है हम। एडवाइस हौ। हाँ, वो है, अब बुझ गया तुम। हौ, एडवाइस कहक न, तू तऽ एडवांस कहै छहक। रौ, नेता का काम खाली बोलना होता है और जनता का काम दिमाग लगाना, बुझा? कनी मनी तऽ नेता के गुण बुझाइ छ, लेकिन एतबे से नहीं हेतऽ, और बहुत कुछ सीखे पड़ता। रे, तुम बाजो ना, की सीखा पड़ेगा हमको? नंबर 1, झूठ बाजऽ आबै छ? रे, झूठ बजे में हमरा में कोई नहीं सीख सकता है। झूठ बजै के कोनो प्रमाण छ? दिल्ली में हम ठार भ के एकटा बिल्डिंग देख रहा था, तखने एकटा पुलिस आया आ हमरा बोला, क्या कर रहा है बे? हम बोला, घर गन रहा है। पुलिस बोला, दिल्ली में घर गने के रुपया लगता है, क्या गो घर गिना है बोलो? हम बोला, अखन तो शुरू किया है, एकटा घर गिना है। पुलिस बोला, निकालो 50 गो रुपया एगो घर गिनने का। हमहू चटाक से 50 गो रुपया पुलिस के मुंह पर मार दिया। लेकिन एहिसँ झूठ बजनाइ तऽ साबित नहि होइ छ। रे रबिया, तुम बुझा नहीं, हम पुलिस को झूठ बाज दिया। घर तो बहुते गिन लिया था, लेकिन बोला एक गिना है। पुलिसों के झूठ बाज कर ठैक लिया। कमाल करलो भैया। अब बाजू, हम बड़का झूठा और ठक है कि नहीं? हाँ हौ, मानि गेलिय। आब नंबर 2, केकरो पर विश्वास नहि करिह, अपना बाबुओ पर विश्वास नहि करिह। विश्वासो वाला खिस्सा सुनाइए देता हूँ। सुनाबो सुनाबो। दिल्ली से आबि रहा था, टीटी के पूछा, बिहार के ट्रेन कौन प्लेटफार्म से जाएगा? टीटी बोला 5 नंबर से। हम टीटी पर विश्वास नहीं किया, सीधे 1 नंबर प्लेटफार्म पर जाकर जर्नल डिब्बा में घुस गया। फिर केकरो ने पूछा, सीधे पहुंच गया पंजाब। फेर तऽ बड मुश्किल भऽ गेल हेतौ हौ। मुश्किल किया होगा, ओतै एकटा सेकेंड हैंड झरपट ही साइकिल ल लिया, गनगनाइत पहुंच गया बिहार। तू तऽ साइकिल मैन भऽ गेला। हाँ सो नहीं, आगू बाजो आगू, हमरा जल्दी से नेता बनबाक है। आब नंबर 3। बाजो बाजो। कहियो जेल गेल छहो भैया? जेल? एक बेर जेलो से भ आया है हम। जेल के खिस्सा सुनेगा? सुनेगा सुनेगा, सुनाबो। हमर बाबू हमरा कहता है ई छौड़ा कोनो जिम्मेदारी नहीं लेता है। एक दिन टीवी देख रहा था, टीवी में कह रहा था दरभंगा में भयंकर बम ब्लास्ट भ गया है, कोई अखन तक जिम्मेदारी नहीं लिया। हम सोचा यह मौका है जिम्मेदारी लेने का, तुरंत पुलिस के फोन क क हम जिम्मेदारी ल लिया। फेर की हुआ हो भैया? फेर कनिए काल में बहुते पुलिस आया आ मारे डंटा से पूरा देह तक तैर दिया, जेल में बंद क दिया हमरा। कमाल के जेल यात्रा भेल। हाँ सो नहीं, आगू बाजो, हमरा बड़का नेता बनबाक है। आब नंबर 4। बाजो। आब एहि घर पर चढ़ि जा। एहि घर पर चढ़नाइ कोन भारी बात है, बानर जकाँ छड़पि जाएगा तुरंते। हैया लो घर पर चढ़ गया, अब हम नेता बन सकता है ने। अब ओते से कूद जा। अत्ते ऊपर से कूदेगा तो हड्डी गुड्डी टूट जाएगा। हम तीनू तोरा लोक लेगा, कूदो कूदो। ठीक छै, 1 2 3 ये। अरे अरे बाप रो बाप, बाप रो बाप, मर गया मर गया, बाप रो बाप, मर गया मर गया मर गया। अरे तू सब हमरा बोला लोक लूंगा, किया ने लोका रे। हौ भैया तू नेता नहीं बन सकै छ, तोरा कहने छलियै ना केकरो पर विश्वास नहीं करिह, अपना बाबुओ पर नहीं, तू फेल भऽ गेल, हमरा सब पर विश्वास कऽ लेलह।